दैया। बाप रे बाबू ना मोटा जाइ छी। काकी हां कह ना कथि करै छियै? देखी त अनरी सिल्ली कहीं के एक्सरसाइज करै छी, देह भारी भ गेल हल्का दुआरे। एक्सरसाइज जो क कथि करब? बेटी त हवा ससुरा आ बेटा के पठेने छी विदेश कमाए लगी, अकेले घर छी भागोया। त कथि भैंस सन के भजा कोनो कत ने पड़ल रहू, बूढ़ भेली त दूर गेली। हां आरो बढ़िया नै, बेटा विदेश में कमाई हवा अकेला छी खाय वाला। अकेला खाए वाला छी से नहीं, ओहि दुआरे देह फुर्ती आ रहतै तब ने दौड़ के दुकान पर से समोसा आनि लेबै, चॉकलेट आनि लेबै आ खैबै। देखै छियै कते हमरा में फुर्ती है। हमरा सबके यही ना होइ है, सब जमे दिना कर पड़े। कोढ़ी नहीं फुटा देबै बजर खसुआ गान्ही वाला कहीं के। देखै नै छियै हमर दूरा दरवाजा देखै त खो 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 क नजर लगबैया, कोढ़िए फुटा देबै बरहम छत्ता के। हे हे हमरा देख के गाड़ नहीं पढ़ने त ठीक नहीं है रे बजर खसुआ। रुकता काथी रुकते? ए बुझै छै काथी रुकता? हमरा घर में आबि के कहला तो बजर नहीं गिरा। ए मुंह संभाल के बात कर बुझलिए ने, रास्ता पे हमर मन खोखते खेखारते जेबै। अहाँ के कथी भैया त डोन छी अहाँ। ए हे लोग टाइम नहीं कहू कथी करबै। हाय धामी कामा डोन बेसी छी यहाँ। ये काकी यहाँ के है कहाँ कुछ अखन बुढ़बा कहलक कि से एना बजै छी यहाँ। है तो नहीं बुझबा, ई जाया जाया खोखला क तैया हमरा बेटी के क क ए ए ए खारे खारे गाय नहीं गिरू। ए तो ठोरे ठोरे गाय नहीं गिर, एक नंबर के लुचबा है। ए देखू ओइ सब के बारे में हम कतू जानबो न कर छी, कहिया झूठे आग लगबै छी, झूठ बजै छै। आये काकी अहाँ जे कहै छी बेटी बेटी, अहाँ के बेटी त ससुरा में त काका एन से कथि क देत? ई ससुरा में यहाँ नहीं बुझै छियै, हमर बेटी के दिन रात मन खराब भ जाय। कोइ फुटा हे हे तोरा मौगी मन में की बात हो गई? मन में की रहता ये तो खोले खोखी खकारी हो जाए। तोरा तो दिमाग में कीड़ा भरल, कीड़ा झूठा के शंका कर छ हमरा पर। शंका करे है बौना बन बिलार एक भी आए। अहाँ के गलती छल ग काका के गाड़ी पर ली से गए चुप चाप जगह जगह एक फोन कर पड़त हमरा बेटी के, जहिया जहिया ई बजर खसुआ या खोक के जाय हमरा बेटी के मन खराब भ जाय। रुक हमरा फोन कर दे। घंटी जाय घंटी जाय, उठो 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 ना। हां हां हेलो हेलो, हां बेटी हां खुसरा खुसरा केना छे? ओ my God गई my गई माथा केना नि केना घूमी हूं के गई केना नि मन हुई है। हां केना ने केना होई हो ना। हां सबटा कारण बुझ गेलियै, मसरुआ फेर या खो खो क गेलै या। हां बेटी बेटी मन केना बुझायो, ठीक हो ना? माथा घूमे है। हां बुझल है बुझल है, ये ना कर चलिया। गई my गई केना क गई यो, कोई नहीं के घर में कुछो करना मांगे हमरा केना नि केना मन है आत्मा उड़े सांचो कहै छियो गई पठा दे न केकरो होई उ त। के बेटी के तोर मन सुने छ त हमरा आत्मा हे और उबा जाइया दिन रात लड़ाई के लिया। ये ना कर हम गोलगप्पा के भेजे छियो बाइक से, तो बाइक के पाइया बाइक के पाइया सगरुआ छै। आये म सरुआ हमरा गांव में टोना टापर करैया, धामी कम डोइन बेसी है तो अबै या ठीक करैबो। हां तो ये त अइबे ना तो रोज हो कथी का रमौल वाली जे हो धमियान, हां ओकरा ला ल जेबो, ओकरा ला ठीक भ जत। हां ठीक है ले ले हम जाइ छियै कहला गोलगप्पो के कहि दै छियौ तो तैयारी रह। कह तैयार कह गोलगप्पा रे गोलगप्पा गोलगप्पा छै रे। अरे अमर की वाला कहीं के कोनो जोग रखने छै मसरुआ हल्ला करै छौ केना ने सुनै छै। कथी भेलौ आबिते मारि दै छै सीधे। बेटा रो पियाज दोसरो दिन कमाई है, कनिका हमरा बेटी ला जोता लेना या त मन खराब है। मन खराब है कथी भेलै से? नहीं कुछ माथा घूमै है, कोई नहीं है घरे, कनि बाइक लका जो ना बेटा। अच्छा ठीक है ला चाबी। अरे रे तू अपने बाइक लका जो ना, हमर बाइक के तेले नहीं है ओइ गाड़ी में। हमरो में कहां कमे तेल होतै? द देबो 150 रुपया द देबो जो हेतै ले जो ले ना जल्दी से। गई तैया गई गई हमर बेटी के कथी भ गेल गई? तो भाई क्या ले गेलियै हम सोचै छी लोग के लागी बढ़िया बात, आ ई भाई कोन आदमी है से हमरा जाइते मात्र खाली गाड़ पड़े। कथी भेलै बाबू केना एना बड़बड़ाइ छियै? की कहिया कनिया, ई कलकतिया वाली के पेड़ा नहीं होइत रहे जाय वाला घर दने, ओइ दने चलि गेलियै हम, उ हमरा देख लेलकै त रौ बहि के एके टांगे नचऽ लगलै सीधे। त बाबू हम त यहाँ के कहै छियै धामी गुनी वाला काम छोड़ दियौ त यहाँ त अपने गाड़ सुनै वाला काम करै छी। हे कनिया हम त लोग के लागी त नीके काम कर छी ने केकरो भूत प्रेत लाग जाय त हम माथा हाथ धर दै छियै त हम की ओकर बेटी भाई कत्ता का है ससुरा में ओ त से हमका बेटी के कह देबै त से बात यहाँ बुझियो ना लोग के यहाँ ठीक कर दै छियै त यही के खराब बना दै ह धौ के आने गेलिए आदमी सब के नजर में की भ गेल है तो वह बुझियो ना वो काम सब छोड़ देबै त नहीं होत है देख हम खाना लावा खाइ छी सुना वाला काम अपना कर छी खाना लावा ले भूख लाग ओए केहन आदमी हो भौजी भौजी कथी भेल भौजी उठू ना के माई के कथी भ गेली भौजी के भौजी याई ये कोई नहीं छै दौड़ू ना कनका भौजी ये कोई नहीं छै कनका दौड़ू ना भौजी के कथी दुन भ गेलै भौजी ये भौजी ये कोई आव ना कोई नहीं छै दूरा पर केना तबियत खराब भऽ गेलै से नहि लोग सब दौड़न मनसा कथी भेलै ए अचानक बेहोश भ गेलै गिर पड़लै मनसा एकरा लऽ के चलू एकर माय के पता भ गेलै होती चालू क्या केना भ गेली कनी निमन से यही चलू रंजनी एकरा पकड़ के बैठू त हां पाछा में बैठे छी बैठू ना पकड़ू पकड़ू भौजी कथी भ गेल अहाँके ठीक बात नहीं कानू निक से पकड़ने रहो उठा उठा फोन उठा गदैया के जे फोन नहीं उठबै है धोछीबा हम कहै छलिया करनी कतौ के ने करनी हमरे गांव के हबिए ने गोलगप्पा फोन उठबै है ने छौरी फोन उठबै है कथी भेल हमरा बेटी के है भगवान रक्षा करिहा काकी कथी भेल गा ये कथी कहै छी कोई ने फोन उठबै है ओ मसरुआ बन बिलार जे खोख के गेलै जे हमरा बेटी के मन खराब भ गेल हां गोलगप्पा गेल है लावाला नहीं वो छरा फोन उठबै ने वो हमरा त प्राण है उड़ल ये काकी यहाँ खराब में नहीं गाड़ पड़े छै हगना बुढ़वा लेकिन बड खराब आदमी है वही दुआरे त गाड़ पढ़ै छियै मसरुआ जाइया आई रोड बाटे जाइया तै हमरा बेटी के कह दैया नहीं दे नहीं नहिरे में ओकर समांग होय है ने ससुरे में समांग होय है आब त हमरा टोकलकै त हमहु सीधा गाड़िया देबै हम नहीं टोक देबै हम त बेलल्ला भेल छी अछैते धिये पुते हम छी अनाथ भेल हमरा कोई नहीं देखू ने काकी बाइक लऽ के गेल है हां गोलगप्पा गेलै बाइक लऽ के गैदिया गई बाइक पर खेलतै त यारो दिक्कत भ जितै काकी जल्दी फोन करियौ ना ये यही दुआरे मसरुआ लोल वाला से होते है ने है मोबाइल के कत धैने है ओकरे में फोन करै छियै बेटी में 4 बजे के लिए नहीं उठलै आ छौरी के बेसी तेज क देलकै के ये सरदुआ बौना के बान बर चलै है छोटकिरमा बनठा के वो जे एत जे खोखि दै है त बुझियौ ओकरा ओत करे जाने टीस मारैत रहै पकड़ने रहो नीक से पकड़ने रहो पकड़ने रहो पकड़ू ना सुन ना ओ सुन है भौजी सुनू ना सुन ना हमार बात सुन ना तू जे सुन ना भौजी तू जे देवता छा हम गोर लगे छे बुझला ई गाड़ी घोड़ा है बुझला ओया चल तू ओया खेलिहा हम कथी करियो गाड़ी घोड़ा उता हाय अपन माई ल खेलाय भौजी शांत रहू ना हां लोल वाला हां तू हां कना का बरबन गाड़ी के अपन खेलाइत रह एते नीक से पकड़ने रह चोट लगत हां हां नीक से पकड़ू ना हे सुन हे गोर लगे छे तोरा जे चाही हम ओया दिया देबो लेकिन ई गाड़ी घोड़ा गिर पड़तै हां हां सबक तू हमरा सिखेबे तू हाय हाय हम सब बात बुझै छियौ हे एकरा कहै छलै हम बारी ने नहीं जाय तैयो जबरदस्ती जाय छलैया छोड़बै हम छोड़बै उ सब सुन उ सब बाल बोध उ सब नहीं बुझा सकल के तै दुआरे नहीं गेलै हाय हम सब खेला बेला बुझै छियै हाय हमरा लोक दुनिया हम त दुनिया के आबै छियै आ लोक हमरा छोड़ै छै हाय पकड़ने रह हां छिड़ै हां हाय छलियै हां खा खा नहीं खा चोट लागी है। लागै छै हमर बात बुझ तू गिर पड़तै कि नै त टांग वाला वाला पहिले हालत भऽ गेल हमरा बेटी के उतारे जाइ उतारे जाइ कथी भेलै या मन खराब है उठ निक सन खेलते याले गाड़ी पर गतैया त घर में कतला जे बाइक हटा न तो त बाइक हटा ल जा छै मसरुआ के ई अपना धिया पुता नहीं है न तै दुआरे एना करैया हमरा बेटी के धामी ल जाइ छी बौआ की कहै छै जखने खकसै है कंठा सारू भऽ जाइ है कंठ गोला बेमारी भऽ जाइ है लकवा वाला के बड़े समाज के कथी करै है धामी के नंगरी है देखो ना बेटी के जीवा के होश नहीं है या ल चलै छी लकवा वाली तते खेलल को काकी जा गरी नहीं चलबा होय छ देख त हम फोन करै छल फोन कर फोन नै उठै छल एकरा संभाली के मोबाइल देखी बाप रे बा रे तोरा नीमन नहीं होतो रे लकवा वाला रे हमरा बेटी के कह देले रो रौ जोन ढहर मरकी वाला मरकी भेलै एकरा की भेलै या उनटा चोरी उनटा सीना चोरी ए कथी बजै छी वही हमरा बेटी के कह देले हा तोरा लकवा ने फूट गेला पेट में बाजर नहीं गिर पड़ला कैला हम बेटी के जो निकालै या निकाल बड़ धमीमा बनै छै धमीमा रुकना टिकी हम झाड़ दै छी हां नहीं हमरा झाड़ाबा के हम दोसर धमी ला जाइ छी मरी एकरा की भेलै एकरा बेटी के हम कथू करबे नै केलियै ई उनटा ने कैला फसबै है हमरा अबे हे बाबू हे पाप की छै धर्म की छै ए बुआ महारानी जी के सवारी हौ गोर लागी हमरा कैला एना होय है हे बौआ बेरी बेरी तू कथी कर जाय छौ पोखरी मुहार पर से पहिले कह हैं तोरा कतू यानी जगह नहीं मिली हौ हैं तोरा तो वही ध लेने हौ हे बाबू हे बदमाशी करी छे तू सब हे केकरो बात नहीं बुझी छे जैते जाय छे जतै ततै जाय छे तै ध लेने हो ने एना माने वाला ना हो तो कथी करे पड़तै हे बौआ जै लके हम काम करै छी ओइ के त हमरा मनाबऽ पड़तै ने तखने तोहर काम सफल होतो तो केना के ठीक होते है बौआ तोरा ठीक करे के लागी भगवती के हमरा मनाबऽ पड़ते तब जाके ठीक होतो कथी लगते कहियो ना ओहि में कनी खर्च बर्च करऽ पड़तो बौआ खर्चा करबे त कह त अखने तोरा ठीक हो करबी के ठीक होबे के लागी करऽ पड़ती ना 5 किलो घी चढ़ाबऽ पड़तो बौआ एगो पाठी दिया पड़तो महारानी जी के तखने तोरा छोड़तो। हाँ अच्छा ठीक है घी तो नहीं दिया सकबी लेकिन पाई दे देब। देख बौआ हमर ढुनमुनिया देवी के सवारी हो जाले हम ओकरा कोनो चीज नहीं चढ़बी छी ताले खुश नहीं होई आ वो खुश नहीं हुई बौआ त कोई ठीक नहीं होई ते दुआरे तोरा अखने दिया पड़तो। जाय छ मखन घरे आ माई हाथे पैसा पठवा दे। तुरंत पठा देबी ने? हां एनिया लग में आखन का रे माता भगवती की सवारी सब दुख हरनी मेरे माता। ले इधर सिरमा में धके एकरा सुइत रही है सब काल कंठ तोर हरण भ जतो। कथि जाय छी?